जय मिथिला। टिंकू झा। देखियौ, मिथिलामे माछ पान आओर मखान बहुत महत्व छै। आओर देखियौ माछ, देखियौ कोन माछ छै। रहु नैन। कहाँ अपन नामो कहि दियौ। मनोज कुमार सहनी। अच्छा। ई छथि मोहन कुमार सहनी। अच्छा, मोहन सहनी जी, मनोज कुमार सहनी जी छथि। देखियौ, मिथिलामे मानल गेल छै, बहुत सारा छै ई माछके बाजार छै रहिकामे आओर एतऽ अहाँके ताजा ताजा माछ मिलत, जिनका चाही 24 घंटा। माछ बेचै छी। हाँ। हम सब देसी माछ बेचै छी। हाँ, देसी। सुंदर माछ रहैया हमरा। कलकतिया नहि बेचै। रहिका देखियौ, एक लाइनसँ।